मारतै हमरा। रुक, उठाबा रुक धोथिया। तू हमरा मारले हो ना, तोरा से हम बोलियो से सबक सिखा दो। हमरा भैया की बुझाइ छी तू गे? की बुझाइ छी धोथिया? की बुझाइ छै? दुनू भाई बहन हमरा मिल के मारले है। मारले रुक है। जो, रुक, तू भाई के बोला ली है। हाँ। अखन देखी हम केकरा बोलाबै छी। बजा ले रे, रुक, बोला रुक, रुक धोथिया, रुक। धोथ बोलाउ ने। बजा ले, बोला, रुक। रुक जा। किया की हमरा बिगाड़ ले? गई मैं गए। बजा ले। माय के बाऊ के हल्ला करे छै। हेलो। हेलो। हेलो, इंस्पेक्टर साहब बोल रहे हैं? हाँ, बोलिए। बोले कि चूनापुर आइए ना, हमको हमारा पुताव अब पुताव का भाई बहुत मार मारा है। गुंडा बुला के मारा है क्या? नहीं सर, अपने भाई को बुला के मारा है। अच्छा ठीक है, ठीक है, आ रहे हैं। पुलिस के फोन के लगा बोला ना। जल्दी पुलिस आइए आबू चाहे ना मुखिया सर, चाहे दरोगा जल्दी चाहे आइए सरपंच ना। आबू, केकरो से नहीं डराय वाली एतऽ सुथनी बानी। आब आबै छी तऽ की कऽ हाँ, तू डरा नहीं भैया, हिम्मत से रह। हमरा के डर होइया टाइट पुलिस से सब रह, से। डर नहीं करो, एक रह जे होते जे फैसला करे के होते। गे हमरा डर तर डाँर टूटि गेलै, डाँर डाँर टूटि गेलै। एते नहि बुझै छली। नीक नहि होतौ गे। सोचा ने नीक तो हेतौ। नहि नीक होतौ। गे कहियो पूत के आँखि नहि देखबै गे, नी पुत्र अपनो रही। देखै नहि छी केहन छै। गे धचिया। ए, धोछिया के नाम ना। गे क्या धचिया चीज गे। का हो रहा धोछिया है? निम छनिया। आप ही फोन किए थे ना? पर तो अपना अरे शांत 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 रहिए ना। थोड़ा इंस्पेक्टर साहब, यहाँ मर्दावा मौगी है, यहाँ लफंगा लफंगी है, इसको गिरफ्तार कर लीजिए। अब है, जल्दी सबसे कर लीजिए खतरनाक। गिरफ्तार। पागल हो क्या? देखी फंसबे के हाल मर्दावा अरे मौगी। तुम दोनों चुप रहेगी, आखिर बात क्या हुआ हमको बताएगी तब ना हम फैसला इंस्पेक्टर करेंगे। साहब, इधर आइए आगे, हमर बात इधर सुनू। आइए। हमर बात सुनू। अरे इधर आइए ना, दोनों एक बगल आइए, इधर आइए। क्या हमर बात है? बात सुनू पहिले। हमर पुतोह ई भेलै। हाँ। बुझलियै, ई जहिया से बियाह कऽ के एलै हँ तहिया से ने खाना बनाबै है, ने बर्तन बासन करै है, ने घर अंगना करै है, ने माल जाल के देखै है, ने माल जाल के कुट्टी काटै है, ने सानी लगाबै है। भरि दिन ई मोबाइल ले लै है आ भरि दिन चित होके पलंग पर पड़ल रहै है। देखिए करो बेटी के आए गेलो अहीं अभी तोरो कहियौ, बेटी ई जे सब भरि बुझि दिन जाही। पड़ल रहतै, दोसर बेटी के दुख देबी तऽ हम कोनो बूढ़ देखने भेल छी। भेलियै, हम एकरा ककरो बाजो दियै? दी पहिले बाजो अहीं दी। कहियौ। भैया कहतै फंसबे बाजो के। दी, फैसला करियौ। शांत रहिए, ठीक है, आप बाजिए, क्या दिक्कत हो रहा है? बाजो ने। क्या क्या दिक्कत है बताइए। हमसे मत पूछिए, वो मेरा सास है, उससे पूछिए आप। ई क्या हुआ, काम करने के लिए नगर फंसा। ठीक है। ई बांध के घर में खूब मर मारा तो हमको फोन किया तब हम आए। ऐसा बात है क्या? हाँ। ए, नहीं, इंस्पेक्टर काय मारी है? साहब, यह मर्दा होगी हमरा ठोटी पकड़ लेलक। गए। देखियो जा। ये कहते झूठ निशानी बच के है नीक गला नहि होतौ, में। लेकिन देखियो जा। निर्लज्ज पूरा हमरा है। मारलक है, चार चोटी के मार देखे जे देखा पूरा भैया छीन कहते ए, झूठ बच शांत रहो तुम लोग, शांत रहो। कल्ला से तो कल्ला से। ए, शांत रहो। काहे ने देखबै? शांत रहो। क्या करना है? थाना चलना है सबको? दोनों के ले जाओ इंस्पेक्टर साहब, दोनों के ले जाओ। तोरा कहिए। एक साल के सजा दियो, एक साल अच्छा के। गे उनटे के भा दू तोरा फसनी कोने बा। हेतौ? ये फैसला यहाँ नहीं होने वाला है, थाना पे चलो तीनों। मर्दा ने मीमो तीनों की कहा थाना पे चलो। ए, पुतोह के चलो। कंजर कहां फंसते इंस्पेक्टर गए? साहब, हमरा कथी ला लेके जाब? हम यहाँ के बदली अरे। हमरे लेके जाब। अरे ये केस लंबा जाएगा ना, सास पुतोह का झगड़ा है ना, चलो थाना पे अति सॉल्व सास होगा। पुतोह चलिए के मामला है। चलो। अगर इंस्पेक्टर साहब हमरा लो जात तो फिर हम सारी जिंदगी जेल में चक्की पिसते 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 हम बूढ़ भ जाब। आरो इंस्पेक्टर साहब, चलिए चलिए चलिए। सुनिए ना। अरे क्या सुनिए ना? कहले कि एने आउ। हाँ कहिए। कहले कि कुछ पैसा अहाँके घूस दऽ दै छी आ मामला एतऽ ही रफा दफा कऽ दियौ ना। ऐसा नहीं होता है, वो सब नहीं जानते हैं। चलिए सर, थोड़ा सुनिए ना तो। अरे क्या बोल रहे हैं? थोड़ा सुनाती अथी कर दीजिए, सोल्व कर दीजिए। हाँ, लड़ाई झगड़ा करने में हो रहा है, पैसा निकालने में आप लोग आगे है। हाँ मिल